एते कतौ गल्ला बजेनाइ भेलै। छै मेकअप पर हाथ नहि दै छै, मेकअप पर कभियो हाथ नहि मारे, नहि कपड़ा ना रगड़ के पोछी। जल्दी जल्दी सीन करही न। बानर बना रही है तू। ए लड़की, बनबही ने बानर। केतबो बानर घरवाला बना कुत्ता दो बनबो ना। तू बानर नहि बनबही। तऽ एना नहि देखली। पता नहीं कहाँ जे कहे के छै कह। घरवाला के कहबो, कहबो नहि। हाँ, दिल में सीधा तीर लागि जाए। बारे बा, कोन तीर मारि दै छी? दिलमे तीर लागि जाइ छै तऽ तीर मारै छै की? भौजी चिता ने कतौ कहै छी। चुपू ना। कुत्ता वाला के हरदम दिल में रखे है, दिल से निकालि दियौ। तऽ कटोरी हम निकालै छी दिल से। नहीं। केहन कटोरी यऽ अहाँके देखै छी। इएह दिल में सार करै छल, नहीं निकालबै बाहर। ये बाबनी जी हो ना, जल्दी से चलू ना। ये कनि सजा दै छै तब ने हमर जीजाजी देखते तऽ कहते की हमर घर। जीजाजी देखै लए तऽ रातिमे औतै ने, तखन बढ़िआँ से सजा देबै। चलू। तभिए से सजा के ने रखबै आँय? लगै छै एकरा सजबै सजबै तऽ हाथ हमर खराब भऽ गेल है, पूरा पीला पीला। धो लिअ ने। धोलियै हन तैयो एहने छै। धोइ छै ने, ठंडा है ने। ठंड लागैया? नहि, ठंड नहि लगै है। ओ। ठंडके टाइम से हमरा ठंडा, ओकरो नहेली हन जे हमरा ठंड लागत? ओ। हमरा तऽ अभी तऽ एते सुन्दर मौसम लागि रहल, ठंडा लागि रहल यऽ, नहि गर्मी लागि रहल यऽ। बहुत नीक मौसम छै। आब आमो पाक, आम कहिया से पाकै छौ ने? आम आब होइए पकत। नहि नहि, मई से नहि, इएह महीना से। अरे बरसाइत हेतै। बरसाइत। ने हँ, बरसाइत मे पाकि जाइ जेठ छै ने। महीना इएह छियै, जेठ महीना। ऐसा है। अहाँके अप्रील। एहन छै, सुनू, एहि जून, 10 जून के छै बरसाइत। 10 जून के छै बरसाइत? हँ, एहि लेल कहै छी 15 मई के बाद। अरे अहाँके पूर्णिमा भऽ गेलै ने। अरे पूर्णिमा। तऽ जेठ चढ़ि गेल। हम सब अहाँके ब्राह्मण हमहूँ छी, अहूँ छी। हम पतरा देखै छियै, 10 जून के छै। अरे जून मे बरसात नहि होइ छै, बरसात होइ छै जेठ मे। अरे तऽ जेठ 15 जून के बाद न चढ़तै? अखाड़ चलि जेतै, जेठे मे नहि होइ छै? जेठे रहतै ने। तऽ 15 जून से पहिले जेठे रहतै हँ। ने। तऽ अभी अहाँके बैसाख चढ़ल है। हँ। यानी 10-15 दिन के बाद, 15 दिन के बाद। हँ। अहाँके 15 जे दिन छै के बाद आम चढ़तै। पकनाइ हँ। मतलब हँ हँ। कोन कोन आम पकै छै? बम्बई, बम्बई। बम्बई वाला। अहाँके जतेक अथी वाला आम नहि होइया, जकरा बीजू आम कहै छियै, माने अथी सब बीजू वाला बम्बई। जते होइ छै सब। आ बम्बई सबसँ पहिले पकै। ओ सब पकतै, एकर बाद मे नहि कलकतिया बिज्जू अहाँके नहि पकै पकै छै। छै। बम्बई पकै हँ, छै। बम्बई किसिमभोग, सबसँ पहिले। बम्बई। अरे तऽ इहो सब बीजू, बीजू आम सब जते सरही आम भेलै ने, बम्बई आम कते लेब? जते अहाँके सरही अरे आम बम्बई भेल आम ओ कते आम लेब? सब पकै छै, हम बुझलियै? दिला देब अहाँके, कते लेब? बहुते लेब हम हाँ? बहुते लेब। बहुते लेब ना? एहिठाम एहि गाछ में बहुत है बम्बई। बम्बई खेबही? बम्बई ये बम्बई नगरिया तू देख बबुआ, भऽ जेतौ। सब कते बम्बई हम हमरा- बम्बई नहि हमरा- खबो, कोलकाता खबो। हमरा गाछ पर कलकत्ता। 50 कलकतिया। नहि। कलकतिया। कलकत्तामे एखन एखन हेतै। नहि, अथी भऽ रहल छै, चुनाव भऽ रहल छै, अथी छै तऽ महामारी हेतै, ओ नहि खाब एखन। नहीं, कलकतिया आम खराब होइ छै। कलकतिया आम में गैस बनै छै। हँ। हँ। कलकतिया अच्छा। बहुत अच्छा। गुदगर आम। पिलुओ रहै छै आ ओहिमे। पिलुओ रहै छै। सबसँ सही बात नीक कहै छी। बम्बई आ मालदह। मालदह, मालदह के तऽ मालदह याद छै ने? मालदह। आ जेना देखियौ ने, काँच भोग आम होइ छै, हमरा यहाँ फजली आम छै। हँ? कोन आम? मालदह। कोन आम गे? आ सुनू ने, अरे फजली आम होइ छै, ओहि आम के गाँव के आदमी के ने एकटा आम आ खोजै जे छै। फौजली तऽ एक आम मे शुद्ध बुझलियै? कऽ देत मोन। एकटा आम अगर खा लियौ तऽ पेट भरि जेतौ ओहि आम से। फौजी। एतेक फौजली। फजली। अरे फजली। फौजी नहि, फौजी थोड़े। फौजी आम नहि होइ छै, फेर ओ दिल के कटोरा निकाल लेलक तऽ केहन बात कहै छियै? फजली। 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 हाँ? ओ हमरा आनि कऽ खाली दऽ। फौजी आम नहि होइ छै तऽ। फजली होइ छै, फजली। हँ। अहाँ बड़बड़िया खा लेब। अहाँ किशनभोग खा लेब। नहि, बड़बड़िया खा लेब। आ किशनभोग। बड़बड़िया छोटे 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 होइ छोटे। हँ। ओ तऽ सुपारी जकाँ एके बेर धऽ देबै। तेँ ने। एक बेर मे कचरि लेतै। आर अथी धऽ देबै, किशनभोग खुआ देबै। मालदहे के साथ पकै छै ओहो। आम के समय तऽ आयले आ जे मन हो से खा लेब। छै, या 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 है। ओहोमे कोनो मालदह बात छै? छै। सही मे देखियौ। देखियौ। आम तऽ एगो मिल गेल कि ने चटनी लए। हँ, मालदह। आँय? अखन एहि चटनी से बढ़ि कऽ सब सब्जी फेल छै। एहि चटनी के जे बना दालि कऽ राखि भात दियौ। आम के चटनी। आम के चटनी अभी जे अखन एहि मिथिलांचल मे आम के चटनी प्रसिद्ध छै। एहिसँ बढ़ि कऽ सब सब्जी फेल छै। फेल। पनीरो फेल भऽ जेतै। सब फेल छै। सही बात छै, आम से के पहिले चटनी के कहू। तऽ बात हँ, आम के चटनी, खिचड़ी दऽ दियौ, आम के चटनी दऽ दियौ, दालि भात बना लिअ, एहि ए, पर से आम के मोन चटनी मीठ भऽ बना जायत। लिअ, हरेक चीज जय अगर भाभी। आँय। हरे आम के चटनी तू मजा दना कखनी है रे आम के चटनी। कनि बढ़िआँ से गैयौ ने। और अहाँ शुरू कर दियौ ने। हाय रे आम के चटनी, नून देबो तेल देबो, मजा देबे कखनी, हाय रे आम के चटनी भेलै। से नहि गाय छै ये भौजी। इएह कहै है। हरे आम के चटनी तू मजा देने नहि, एहिमे एहिमे नूनो तेल पड़े है कि नहि? कि एहिना हाँ, बनि जाइ नहि, छै। तेल नहीं हो देखियौ, तऽ अहाँके तऽ पड़े है मजा ना। भेटबे करत, हाँ। कियाकि तऽ आब अहाँके जे छै शादी होय वाला। शादी होयवला हँ, ये शादी होयवला अछि। और बैंक वाला से तऽ ओ जे छै रखने हैत हाँ। तहिया कऽ। मालदह जकाँ आम सब हैत मालदह। दाम जेबै अहाँके खियाबऽ लागत। का तोरा हसुआ पर चीर को अस्सी लौठी पर नून मिरचाई देबौ तोरा अखनी तू मजा दमे हाँ? कखनी। अच्छा। हरे आम के चटनी फौजी आम नहीं खाए, मजा दमे। फौजी आम नहीं खाए। फौजी आम मिलतै तऽ हम एगो के बदला दू दूगो डाक के एकदम लाल से हजली। लिपस्टिक लगाही, डाक लाल। सौंसे बानर भऽ जाइए। तोरा लिपस्टिक नहीं लगाब आ करी। आ। हां, देखी केना अरे लगै एना छै। आब अभी ने। आ पूरा बने पूरा एकरा जे छै ने, एकरा एना के लगायल जाइ छै। हँ, ई लोल पर ई ऊपरका छोड़ि दही आ एना एना के दुनू साइड लगी तऽ लोल बुझेतै छै। आ पूरा खुली।